जय मिथिला। अहाँ सब गोटा के एक बेर फेर से बहुत बहुत स्वागत अछि। और अखन हम आयल छी राजा रामेश्वर सिंह ठाकुर, जिनका दरभंगा महाराज के नाम से जानल जाइत अछि, हुनके द्वारा दरभंगा राज्य पर राज करे के लेल एगो एडमिनिस्ट्रेटिव कैपिटल, जेकरा अखन राजनगर के नाम से जानल जाइत अछि। एहि जगह पर टोटल 11 गो मंदिर जे एकटा पौराणिक और सांस्कृतिक साथ में तांत्रिक विद्या द्वारा बनायल गेल अछि, जाहिमे से अखन हम उपस्थित छी माता काली के मंदिर। ई उत्तर और पूरब के मुख्य द्वार पर पहिल मंदिर अछि जे राजा रामेश्वर सिंह ठाकुर के द्वारा बनायल गेल अछि। तऽ जानै छी ई तांत्रिक विद्या द्वारा स्थापित माता काली मंदिर के संपूर्ण गाथा, साथ में राजा रामेश्वर सिंह के माता काली के प्रति अपार आस्था, विश्वास और संवेदनशीलता के। तऽ आबि चुकल छी अखन एंट्रेंस गेट अहाँ सब देख सकै छियै पीछा, और वएह में आर्मी छावनी अछि। और अंदर जाकऽ जे सबसे पहिल चीज देख रहल छी ओ देखब अहाँ ई ग्राउंड के जे हमरा पीछा दिख रहल अछि। ई एहि दुआरे एहन अछि कि एकर सौंदर्यकरण बिहार सरकार द्वारा नहि कयल जा सकैए, जे एतऽ के स्थानीय लोक द्वारा, एतऽ के स्थानीय नेता द्वारा ई मांग उठल अछि कि एकर सौंदर्यकरण करैके, पूरा कैंपस के सौंदर्यकरण करैके। तऽ ई बिहार सरकार के अंदर नहि अछि, जाहि वजह से ई संभव नहि भऽ पाबि रहल अछि। तऽ ओहिके बाद जखन अहाँ प्रांगण में जे माता के मूर्ति बनल अछि ओतऽ जायब, ओहिसँ पहिले अहाँ सबके देखै के मिलत ई लगभग 2 कुंटल के घंटी, और एकरा मैथिली में एतेक पैघ भेला से घंटा कहल जाइत अछि। तऽ बताबी जे घंटी के अध्यात्म में और साइंस में दुनू में अलग तरह से एग्जाम्पल देल गेल अछि। साइंस जे कहल जाइए ओहिमे पंच तत्व से बनल अछि मानव के शरीर, और पंच तत्व के जागृत करे के लेल ई घंटी के एक बेर बजेला से शरीर के 5 तंत्र पर एकर उपयोग होइ छै। और सेम चीज एकरा अध्यात्म में सेहो कहल जाइत अछि, जाहि वजह से अपन सबके सनातन धर्म में घंटी के मान्यता अछि। और एहि जगह पर घंटी बनायल गेल अछि जे एतऽ के आरती होइ छलै, संध्या आरती, ओहिमे बजा कऽ एतऽ के जनता के, जे राजा रामेश्वर सिंह के राज्य में जखन ओ राज्य करै छलथि हेँ तऽ एतऽ के प्रजा के ई इशारा देल जाइ छलै कि आरती प्रारंभ होइवला अछि, जाहि वजह से ई घंटी के एतऽ लगायल गेल छल। ओहिके बाद देखियौ ई मंदिर के पश्चिम तरफ ई घर के निर्माण सेहो कयल गेल अछि। घरे कहि सकै छियै एकरा, पौराणिक अछि लेकिन घरे अछि। एहिमे जे पूजा करै छलथि हेँ, जे एतऽ के पंडित छलथि हेँ और जे देखरेख करै छलखिन हेँ, हुनका ई सब देल गेल छलनि हेँ। अखन ई बंजर भऽ चुकल अछि। आब चलै छी काली मंदिर के परिसर के अंदर छी हमसब, और आब जा रहल छी जे मंदिर के प्रांगण में। तऽ प्रांगण में घुसैत देरी अहाँ सब जे सबसे पहिल चीज देखब ओ अछि एतऽ स्थानीय कमिटी द्वारा बनायल गेल ई मिथिला पेंटिंग के अद्भुत प्रतिमा। और पूरा दुनिया अवगत अछि, कियाकि मिथिला पेंटिंग के कोनो भी तरह के उल्लेख करे के हमरा जरूरत नहीं अछि, ई सब गोटा जानै छथि। मिथिला पेंटिंग काफी भव्य और एकटा मैथिल संस्कृति के पहचान अछि, और यह मिथिला पेंटिंग एहि जगह पर बनायल गेल अछि, जाहिसँ ई मंदिर देखे में सचमुच एकटा मनमोहक लागैत अछि। ओहिके अलावा ई काली मंदिर में टोटल 2टा ई माता के दर्शन करे के लेल जाय के लेल 2टा गेट अछि, जे एकटा पूरब के तरफ से एकटा पश्चिम के तरफ से। तऽ पूरब के तरफ से एतऽ के स्थानीय कमिटी द्वारा बंद कऽ देल गेल अछि ओ गेट, और पश्चिम वाला गेट से चलि रहल छी माता काली के मंदिर के अंदर। और यह अछि एतऽ के गेट, और ई रहल संपूर्ण मंदिर, ई काली मंदिर के। और यह जगह लगभग हर रोज कम से कम 500 से 1000 लोग एहि जगह के विजिट करै छथि। देखियौ, ई मंदिर में व्हाइट स्टोन पत्थर लागल अछि। सबसे पहिले ई मंदिर के चारू साइड घुमा कऽ अहाँ सब गोटा के देखाबै छी, ओहि के बाद बताबै छी कि कोन चीज द्वारा एहि मंदिर के बनायल गेल अछि। ई जगह देख रहल छी अहाँ, ई जे डिजाइन बनायल अछि, ई कलाकृति बनायल अछि, ई ब्रिटेन इंफ्रास्ट्रक्चर द्वारा बनायल गेल अछि। ब्रिटेन इंफ्रास्ट्रक्चर द्वारा जे व्हाइट मेटल से ई संपूर्ण मंदिर के निर्माण भेल अछि और पूरा मिथिला में ई इंफ्रास्ट्रक्चर अहाँ के देखे के मिलत जे दरभंगा राज्य में और राजनगर में लागल अछि। साथ में एतऽ के हर एक दीवार में मैथिल कलाकृति और भारतीय संस्कृति के जे भी कला अछि ओ एहिमे डालल गेल अछि। व्हाइट स्टोन से बनल ई पूरा मंदिर में एकटा अद्भुत प्रतिमा अछि माता काली के और मानल जाइए कि ई माता काली के प्रतिमा के नीचा श्रीयंत्र दऽ कऽ एकटा पौराणिक विद्या, तांत्रिक विद्या जकरा कहै छियै, वएह पौराणिक तांत्रिक विद्या द्वारा ओहि श्रीयंत्र पर माता काली के प्रतिमा स्थापित अछि और मानल जाइत अछि कि एहि जगह पर मन्नत मंगलासँ मन्नत पूरा होइत अछि। तऽ आइ के लेल बस एतबी। आब चलै छी माता काली के अहाँ सब गोटा के दर्शन कराबी और आइ के पार्ट में एतबी रहत और बाकी अहाँ सब गोटा के देखे के मिलत पार्ट 2 में, जे पार्ट 2 रहत सिर्फ एकटा वीडियो रहत जे पूरा किला के दर्शायल जायत। तऽ अहाँ सब गोटा अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल तऽ लाइक करू वीडियो के और चैनल के सब्सक्राइब करू कि आवे वाला वीडियो अहाँ सब गोटा के ब्लॉग के फॉर्म में देखे के मिलत, शुद्ध मैथिली भाषा में देखे के मिलत। तऽ फेर मिलै छी अगला वीडियो में, ताबे तक के लेल जय माँ काली, जय मिथिला।